कोरोना महामारीक तेसर संभावित लहर आ ओमिक्रॉन वेरिएंट के तेजी सँ पैर पसारबाक बीच आइ सँ देश भरि मे 15 सँ 18 सालक किशोर के सेहो कोरोना रोधी सुई लगेबाक प्रक्रिया शुरू भऽ गेल अछि। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडवियाक हवाले सँ समाचार एजेंसी एएनआई खबरि देलक अछि जे सोम दिन राति 8 बजे धरि 40 लाख सँ अधिक किशोर के कोरोना रोधी वैक्सीनक पहिल खोराक लगा देल गेलनि। देशक विभिन्न राज्य सँ भेट रहल खबरि के अनुसार किशोर मे कोरोना रोधी टीका लगेबाक बेस आतुरता देखल गेल अछि। दिल्ली सरकारक मानी तऽ आइ साँझ 6 बजे धरि 20,998 किशोर के टीका लगाओल गेलनि, जखन कि हरियाणाक स्वास्थ्य मंत्री अनिल विज कहलनि जे राज्य मे 15,40,000 किशोर छथि, जिनका ई टीका 10 दिन मे लगा देल जेतनि। ओम्हर मध्य प्रदेशक चिकित्सा शिक्षा मंत्री विश्वास सारंग कहलनि जे राज्य मे 10 लाख किशोर के ई टीका लगायल गेलनि, जखन कि हमरा सभक आजुक लक्ष्य 12 लाख के छल। मंत्री कहलनि जे एहि वैक्सीनेशनक लेल 8,923 सेंटर बनाओल गेल छल, जकरा सुचारू रूपेँ चलेबाक लेल 50,400 कर्मचारी कार्यरत छलथि, जखन कि एईएफआई लेल 530 गोट एम्बुलेंस के सेहो मदद लेल गेल छल। कर्नाटक सरकारक मानी तऽ पहिल दिन 3,80,133 किशोर के कोरोना रोधी टीकाक प्रथम खोराक देल गेलनि। ओम्हर उत्तराखंडक मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी कहलनि जे एक सप्ताह मे किशोर सबके पूर्ण रूपेँ कोरोना रोधी टीकाक प्रथम खोराक लगा देल जेतनि। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार जनतब देलनि जे राज्य मे 15 सँ 18 सालक किशोरक लेल टीकाकरण अभियान के शुरुआत कऽ देल गेल अछि। मुख्यमंत्री कहलनि जे सरकार सर्वे करा एहि बातक जानकारी उपलब्ध कयलक अछि जे राज्य मे कतेक किशोर एहि टीकाकरण अभियानक हिस्सा बनबाक लेल पात्र छथि। Bureau report, Mithila mirror.